कते भारी छै बाल्टी देह नहि सुनै छै तू कते हकमि गेल हँ मोटा गेल छै साँस रुका गेलै माय एकदम मोटा कऽ केहन भऽ गेल छै बाप रे बा ओकिए रुको कनि बैसै छी बैठ, हम बैठ, नहि सकबो बैठ। काज करै लए नहि सकबो नहि सकबो हँ तऽ के करतै हैं देखियौ सक सक करे सक सक करे काजे नहि होइ छै हमरा से आब हम आँय? सुतले रहब आब हम जाइ छी सुतै लए जाइ छी माँ हमरा काजे कते नहि होइ तू छै खाइ छह से आँय खाइ छह बेसी की तै पर की केना कथी भऽ गेलै तोरा एते मोटा कऽ साँय साँय करै छह फाँय फाँय पता नहि कथी रोग लागलै नहि लागलै कथी खाइ छी नहि खाइ छी कनिएटा खाइ छी एते देह बढ़ जाइ बढ़ै छै कथी करबै काम नहि कर सकतै सब खूमसँ काम भोरे उठ एकदम काम धंधा करबह हम सुतल तू तऽ बड़ी अबेर कऽ सुतले रहै छह रौदा उगै तब तऽ एते मोटा जाइ है जते बैठबह तते मोटाइ है आ काम जते तऽ भोर कथी भिनसर करी हम करबह माँ कहू ने नहि भोर भिनसर तू उठि कऽ काम करबह नहि तब तोहर देह घटतै लटबह भोर भिनसर केना के उठबै उठले नहि जाइ छै केना के उठबै सुस्त जकाँ रहै छै पड़ल दिनोमे काज करै लए जाइ छै कनिएटा एकेटा काज करै छै तऽ हाफैत हाफैत मरे जाइ छै बाप रे बाप तू कोढ़नी जकाँ करै छह बेसी सुस्त जकाँ करै छह काम नहि करै लए चाहै छह खाली खेबै आ सुतबै ओहीमे रहै छह तबाह भेल तू चल न चल न, देखा चल जाओ न। धामी ओझा कथी भेलै नहि मैगी आँय कथी कहै छी बौआ अहिना गपे सबे करबी ओते मसुरी उखाड़ि के आनली और जे कनिए खेत में जे चल न उखाड़ि के आने लगी सुन एतऽ बैठ कथी भेलो एक महीनासँ तोरा तब नहि कहै छियौ चोरा एक महीना से एक महीनासँ हम अपन कोन धामी गुनी लऽ सब चढ़ि जाइ छियै चोरा कऽ तोरासँ कथी लऽ हमर कनिया देखै छी कते मोटा गेल छै सुस्त जकाँ कामे दै छी एतबे पानि ललको गऽ से अपसियाँत भऽ गेलै तऽ हम कहलियै बैठऽ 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 आ तऽ उएह कहलियौ आइ शनि छै बाजार छै पैसा दै छियऽ आ बाजार जा हमरा लोक आर कहलकै से धनगुनी लऽ नहि जाउ से अहाँ कनियाके कनि जीर आनि कऽ जीर फुला फुला कऽ पानि पियेबै नहि तऽ ओकर देह घटतै एकर हँ तऽ ताहि दुआरे कहलियौ हँ हाट छै आ पैसा दै छियौ बाप रे गे माय एते दिना लगे केन कहै छली गे सब काम छोड़ि कऽ तू जो बाजार तो देखै काठे जोकाँ करै छै एकर देह देखिए सकबे न करहो कोनो काम करै लए सकबे न करहो हमरा नीने लगै ओकर बियाह भेल रहै तऽ केहाँ रहै माय एते मोट घर की आइ जब केहन छिमिये सन पातर हँ हँ ई लैची जोकाँ कनिया रहै से देखी आइ जब देखी केहन ओना मोटा खाय पिए छै ने भात दालि तरकारी हँ। एकरा तऽ उतना भेटैत नहि रहै खाय लए हम उएह कहै छी ओतऽ तऽ खाय लए नहि पुगै छलै आइ जे अपना दुइए तीन गोरा छी जे मन होइ है मांस माछ जे मन होइ छै से बनबै है अपना मोनसँ खाइ है आ पड़ल रहै है तऽ नहि मोटेतै माय गे आँय खाइत कला तू एकरा देखने ने जे आँखि लागि जेतौ एक छोटका कठौती मे हाँ। एक कठौत भात घींच दै छै तब है ओहन देह मोटा गेलै सुस्त जकाँ करै है कहैत रहै छै बेसी मांस नहि खो हेते हेते चोकटा एकरा गाले तक एहि गाल से ओहि गाल जेतौ घुड़िए लै छै धड़ै सिना मारि हमरा देलक। कहै छलै कि अंडा आनि दे ने अंडा आनि दे ने तऽ हम नहि आनलियै गऽ कानै छी हे खाने है कथी करबी तू बजै छी तहि लए कानै है ओकरा हट कानै कानतै ओहिना ख्याल ख्याल मजाक करै छै नहि कान तोरा दुख नहि मान एते बेइज्जती करबै तऽ कानबै नहि तऽ कथी करबै नहि कान एहिमे बेइज्जती के कोन बात छै देखौ तू बड़ ना गे आदमी के भूख लागै छै तऽ खाइ छै नहि तऽ कथी करै छै अरे खो खो के और खो हाथी से पेट पड़ा भर जकाँ के नहि खेबै तऽ कथी करबै ना गे के कहलको जीर के पानि पिए छै देह घटि जाइ छै गे उसी में टोकी वाली काकी कहै छलै हमरा हँ हँ बलकबो वाली काकी कहलकै आनि दे बोलू जाउ ने लाइव दियौ ने माँ जे कहै छै से देह जे घटि जेतै केहन सिल्की बॉडी हेतै से तऽ तऽ बात अपना आरके ठीके कहै छियै अपना आरके एना कऽ फोटो खिचेबै सिल्की की ना माय गे हँ पातर भऽ जेतै ने तऽ कामो दौड़ कऽ करतै मुसरी उखाड़तै घासे लोतै कते हे काम यारो करतै। देखै छी माय गे यारो देखै छी कते मुँह टा लटकल छै हँ हँ लटकि गेल छै नहि छै फूलल जकाँ लगै छै माय गे ला तऽ चल तऽ पैसा ला चल तऽ चल हम पैसा हमरा जाय दै दे तऽ छियै बाजार हम जाइ छियै पैसा एक किलो लए लेबो तऽ हेतौ ने नहि कनि के लऽ लिहऽ आधा किलो जते आब अहाँके सिल्की बड्डी बना देब रहू ने हेतै। ए, माय माय है जे कह अब तऽ जब हम घटि जेबै तऽ फटाफट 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 घरके सब काज हाँ गो गो फुलचोरी कते नीक छै हमर कनिया गो मैगी झोरा लाते के झोरा लाता नहीं छोड़ दे पानी हम कल लेबै नहि झोरा लऽ लेना तरकारी तरकारी आओर लऽ लिहऽ, कोनो कोनो सामानो लऽ लिहऽ। हेतै हेतै हेतै। झोरामे कतहु खसि पड़तऽ, कोइ हाथो धऽ कऽ निकालि लेतऽ। हट बाजारमे आ ई बैग लऽ ले आ लऽ लिहऽ जीरा, लऽ लिहऽ कनि कोबी आओर लऽ लिहऽ, कोनो कोनो तरकारियो सब लऽ लिहऽ। हेतै ले हेतै। हँ, ओ कहै छै। जाइ छियै माँ। कतऽ जाइ छियै? जीरा नहि ला, तोहर देह घटेबो। हँ। जीर आनै लए जाइ छियै कि कथी आनै लए जाइ छियै से हमरा मालूम नहि यऽ। कथी? हमरा मालूम नहि अहाँ कतऽ जाइ ओहिना छियै। दिनेमे सपना देखैत रहै छी। ए, कतऽ जाइ छियै? बाजार। हमरा मालूम नहि, अहाँ जीर के बहाना करि कऽ जेबै दारू भट्टी दारू पीबै लए। ओ, एहन भला आदमी देखी ने मैं हम कहिया दारू पिए छी? अगर जीर, अगर जीर नहि लाबि देलकै ने आइ, देखियौ हम एकरा हम कथी करै छियै। कनि हमर बेटा कहियो दारू नहि पियै छै। सएह देखी हमरा तुरैत जकाँ तुरैत घर एतै ने। हँ। देखियौ माय, हम एकरा नहि छोड़बै। 10 टोल में हमरा जकाँ भला आदमी मैं छै कोई गे? नहि नहि। केहन आदमी छै बेटा यार। पढ़ल लिखल है, एते अकील है, बुद्धि है, ककरो कहियो कते अकील बुद्धि छै हमरा जे कहै छी। जीरे लाबि देबै ने। 5टा बैंक में बुद्धि रखने छी हम। हँ। बुद्धि। जी सर। गो माया। किन में गे? हँ बौआ। एकटा बैंक के चेक काटि देत अहाँके, बुझे बुद्धि से भरि देत। कोनो कमी नहि, बुझि कते बाप बुद्धि तऽ छै से। एते बड़का बड़का करै छै, देखै छियै कथी लाबै हँ छियै। से देखैत रहियौ। जो बौआ जो, हमहूँ जाइ छी काममे, ओ मौसरी उखाड़ै लए जाइ छियै। कनि देख लै छियै पहिने घरमे, ओरिया पोरिया दै छै, कनि आके भनसा भात करतै। आइ आइ जे हमर माय खुशी हेतै, बाप रे। माय गे, माय। कथी कहै? लेकिन इएह ने भारी लगले गे। जा, ई कथी लौलही बौआ रे? बा, कथी लौलही? आय थम थम। पकड़ पकड़ पकड़। थम थम, ओहि पर नहि हेतौ, नीचा से उतार। पकड़ ना। ओहि दैया। रख। कथी छौ बौआ रे? कथी छौ ने से नहि कही। तऽ कथी कहियौ? माय गे। हँ। कथी एने ला हमरा पठेने रही? तोरा कहलो जीर लऽ लीहा आधा किलो जीरा। जीर के दोकान में तते भीड़ रहे माय गे। हँ। ओहिठिना से 3 किलोमीटर तलिक लाइन लगल रहे। आय। गेलिए नर्सरी में। नर्सरी में? नर्सरी में गेलिए, कहलिए जे जीर सब दिना किनबै। हँ हँ। गाछिए जीर के कीन लै छियै। जा। अब जिंदगी भरि फड़ैत रहतै, एहिमे से फड़तै, दाइलो ताइलो छौंकिए ह आ कनियो के फूले फूले पानि दैत रही। तोरा तऽ कोइ ठकि लै छौ जे कोइ ठकि लेतौ। है, केना के ठकि लै छी? दिन के ओहने रहि गेल। देखी तऽ ई कहूँ हेतै जीर के गाछ आगू कथी? तोरा कहलो जीर लबिहा से फुला कऽ आ पीस कऽ कनिया के पानि देबै फुला कऽ, आ तू गाछे लाबि लेली। तोरा तऽ कोइ ठकि लेलको, सबटा पाइ लोक ठकि लेने हेतौ, तब तू कहै छी हमरा। हँ। कते में भेल छै सेहो पुछबी कि नहि? हँ, पूछ। पूछ, कहै छौ कते मे भेल हो? हम तऽ कहलो कथी आनि लेली तू? 500 टका देने रही। हँ। 550 में देलकै। देखी तऽ। कहलकै एहि साल में तोरा एहिमे 5 सेर जीर फड़तौ। 5 सेर? जी। नहि बौआ रौ, तू सब दिन के अथी बकनाइ रे जकाँ काम करै छी। तोरा कोइ ठकि लिहो, रामलाल के कोइ ठकि लैही। हक। आँय, तोरा कोइ ठकि लै लिहो। कहै छै कते हरानी से अनलियै, कते हम सोचि सोचि कऽ। नहि भेलो। ना गे। कथी? ककरो जे छै से मानि ले एकटा मुर्गी दए देबही तऽ ऐसने नहि छै। नहि नहि, तोरा ठकि लेलको। मुर्गी जे छै की उठा कऽ सुनो तू ना। आनि लेलह? हँ। आँय, देख। जीर कतऽ छै? आ ई कथी छी? ई कथी छियौ? जीर के गाछी। गो मैया गो। कहियो ने हमे। जीर के गाछ लऽ कऽ हम कथी करबै? देख, हम कहियो देखलहुँ नहि। जीर फड़तै तरकारी मे, दालि छौंकै मे, तहाँ से जीर के मसाला। कनियोटा के दिमाग यऽ अहाँके? आ तोरा से बड़ी टा के दिमाग। अहाँके लोक ओहिनाहिते नहि कहै छै बकलोल। हँ, बकलोल ठकि लै है, कोइ ठकि लै। बकलेल के हमरा बकलेले बेटाके। कहै छै। आँय? बकलोल केना के छियै? तऽ जीर के गाछ लऽ कऽ हम कथी करबै? एहि महीना मे 5 किलो फड़तै एहिमे। आब तऽ हम जिनका पर मोट करके मोट करे रहि जेबै। आब केना करबै ओकरा? हम तऽ घटे वाला आब नहि छियो। हे गे, काल्हि घर तक वाला एहन नहि रहतै ने, जिनगी भर मोट करे रहि जेबै। काल्हि खिना एहिमे फूल धरतै, परसू एहिमे जीर फड़तै। काल्हि फूल धरतै काल्हि। केना हेतै? आ ओ कामे नहि करतै, सबटा हमरे भार रहतै, हमही सबटा करबै, आ ओ रहतै खा कऽ एकदम ओ सुस्त जकाँ भए गेल, तब ओ कथी करबै? तोरा कहलौ हतार हतार से के सब काम देख तऽ मौसरी है सबटा पाकल, आ तब काम छोड़ा के तोरा कहलियौ बौआ। की करियै, फिरा दियौ? तऽ फिर अभी नहि फिरा। कते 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 पाइ लागलै ई? 500 टका माय देने, 550 मे किनलियै। एकटा बात कहू तऽ, भैंस जे लोग किनै छै सब दिना दूध खाइ छै ने? खाइ छै। हँ, तऽ जीर के गाछी किनलियै, सब दिना अपना जीर भैंस तोड़ि दूध खाइ छै? तऽ तोरा बाप के हुड़िया खाइ छौ? भैंस के दूध नहि अहाँके कथी? अहाँके बात सुनि कऽ ने हम पगला जेबै, हम एहिठिमा बेहोशे भऽ जेबै अहाँके बात सुनि कऽ। भैयो जो ने। भैयो जो नीक बात नहि लेबही ई जीर के पत्ता लग हम हल्ला कथी उठा करबै? फिरा दै छी उठा ले फिरा या ले तोरा के जीरे ने आबै हमर भागे फूटल छलै केहन घर वाला से शादी भऽ गेलै जतऽ भी जाइ छै धोखे खा के आबै छै ए जतऽ भी बाप जाइ छै रे पैसा बे। खर्चा करि के अबे आबै छै पूछैत रहो तऽ कोई न पूछैत रहै तऽ मुंह कोइ ना। लगे लड़ू जोका आ बियाह कए लेलियो तऽ गमै छियै कन्या। केहन घर वाला एहिमे ले बेसी फिरा के चबर मना। चबर नहि करू जाउ सुन ने एहिमे तरकारी सब छै कोबी हाँ। सब छै तऽ अपन आब जा खाना बना ले देलकौ माँ ये हाँ। हमरा काजे करे ला नहि छै हम केना के काज करबै मोटा पूरा मोटा के भैंस भऽ गेल छै हमरा काजे नहि होइ छै आ देखियौ अहाँके बेटा की करलकै हमर बेटा औतै ने अखनी जीर फिरा लबै ला कहल कहल कहली हाँ, जीर तऽ लबै ला फिरबै तऽ ला। जीर के पत्ता लऽ के सुनो एलै ना। जीर के गाछी लऽ के एलै उ जीर के गाछी लऽ के हम कथी उ करबै सोचलकै जे जीर लऽ जेबै तऽ एके दू दिन मे सठि जेतै आ गाछी लऽ जेबै तऽ अपन रसे रसे ताहि फटल दुआरे से कहै खेतै। छियौ भाभी कथी कहै छी बौआ अबे जीर नहि फिरेलको ले राखि दही हटा नहि फिरौलकै तऽ आब कथी करबै हम मंगनी मे पाइए गेलै कि ने नीक हेतै तऽ हँ एकरा जे छै से घर में रख एहिमे पानि तानि दही हँ जीर फड़तै हँ मैं के व्यापारिये शुरू कए देबै जीर के एकदम निमन हेतौ नीक हेबै बड़ ने सुन्दर। अबरी आब के एक किलो के जीर के हमर दाम गेलै कि ना 5 किलो जीर के दाम चलि औतै सएह तऽ ई बात बुझबै बेटा ने तऽ बकलेल भेलै मैयो बकलेल जी का बात करै छै कैला आ तोहर बाप बकलेल तू बकलेल तोहर नाना तोहर ए, सात खानदान बेसी नहि बजू बाप बकलेल, माय बकलेल। बाप के गाज देबै वाला काज नहि करू गायर नहि भेलै ओ बकलेल कहलकै तऽ बकलेल भऽ गेलै गायर भेलै ओ ए, हमरा तऽ बक काज करै छै बकलेल जकाँ गाज दै छै हमर माँ पापा के हमरा बकलेल कहली कहली हमरा माय कभी बकलेल तऽ थोथना झाड़ि देबो तऽ हमरो माय के बकलेल कभी तऽ अइयो के थुथना झाड़ि देबो तोरा माय कहली पहिने तऽ माय बाप के गाइड केना दै छियै तोरा माय के पहिले कहलियो हमरा माय के पहिने कहली तू तऽ अइये बकलेल जकाँ करै छै अइये अहाँके कथी लाभ नहि छै सुना ना लाबे लए कहै छी झगड़ा नहि कर जे काम होइ से काम कर एकदम हीरोइन बनै छी हीरोइन जीरा जीरा फड़तै नहि तऽ काल्हि तऽ फड़तै अतबो जीरा नहि निकलतै तोरा हम पीस कऽ दऽ देबऽ ई लऽ कऽ कथी करबै काल्हि निकलतै एते जीरा काल्हि निकलतै हाँ। काल्हि केना के निकलतै निकलतै हम भरि राति माँ पानि गे। सब भरि देबै अगे एकरा से बत कटी मइयो से केना बजै छै हाँ। बत कटी से नहीं लाग तू जो घर भनसा कर हम आबै छु छोड़ दे बत कट्टी कोई ना भैंस भेजो और मोटा कर भैंस हँ ले आब जा अपन काम कर हम जाइ छी अपन काम हमहूँ नहि करब माय अहीँ करू काम।